हाँ, कहाँ एला एखन तक हो? हमरा तो भूख से दिमाग, जबकि हम घर से यौ। चलैते कला। बौआ। हाँ। हमरा पर भूख से दिमाग खराब भऽ गेलै। हाँ, तोरा ले गेला भूख? हाँ, हमरा सबसे बेसी हमरा भूख तोरा लगल। से बेसी तऽ हमरा लगलै। राति राति हम खेबो नहि केलियै, सुता गेलै हमरा। हमे सबके दऽ देने छियै। कहाँ आबै छै एखन तक हो? की करबै? हमरा तऽ हालत खराब भऽ गेल सब भूख से। आब हमरा बुते नहि हेतऽ करैत तुरत पारल। हमरा धूप लागि गेल। बाप रे बाप, कतऽ गोसाई आबि गेलै? दिने रे रौद से दिमाग खराब भऽ गेल अछि। कहाँ आबै छ तू? खाली बहसा के छोड़ देने छ। बुझल, एते दुलारू तू बना देने छ एकरा। भैया। हाँ, बड मार मार भैया, आबऽ दियौ रे कने। की तू मार भऽ? तू तऽ जे छै घर जाइते केना तू जे जे ओ कहै छ भौजी से तू करै छ। से हम नहि करै छियै। ना। हमरा हम मार लाठी से देह सोच कऽ देबै। बाप रे बाप, कहाँ आबऽ एलऽ दियौ ने। हो? हे, आबै छै हौ। केना करबै? ए भैया, हम नहीं काम ताम करबो। हैं? हम नहीं करबो कुछो। अच्छा, जा कर रहल, आबि रहल छै। ना, हमरा आबि रहल छै, आबि बात रहल नहि छै। छौ। आबि रहल है। ए, भूख सब हमरा बौआ, आबि रहल छै, आबि रहल छै, पहिले आबि रहल छै। हमरा हमरा सब घुमरी लगैया रौद में, हमरा बुते नहीं हेतो। जल्दी कर, जल्दी कर। ओए तऽ एक बेर आब भैया, आब तू खाली सनका देने छह। हम नहि सन करै छै, हैया आबि रहल छै। हमर मौगी हैया, एना हैया, करतै? आबि रहल छै। हमरा तू अपने बियाह करा देखा दे छै जे हमर मौगी केहन हेतै। तूहे बियाह कर। कहबै पहिले। 8 बजे आबै ले, हाँ। एते 7 बजे। हाँ। लेकिन एना बाप रे बाप। अच्छा, आबै छै, आबै छै, आबै छै, टेंशन नहि रह। हालत आब नहि, आब हमरे पर रोको दार। देखै छियै, हम उखाड़ै छियै। हम जाइ छियै बापे घर। नहि बुझै छै, हम उखाड़ै छियै। तऽ कनि दूर आओर पारि के आब हमरा बर्दाश्त नहि होइ छै। अच्छा, आबै छै, आबै छै। कनि काल आओर कर, कनि काल आओर कर, कनि काल आओर कर। आबि रहल छै, तेजी कर, उखाड़ जल्दी जल्दी, नहि तऽ हम पारि जायब नहि। कहाँ आबै छै हो? हमरा भूख से हालत एकदम अछि। अब हमरा की भऽ गेल? तू जे छै से हमरा बहसा देने छ भौजी के। ओ बौआ, हमरे बचाबै छै, तू ही आबै छै बचाबै। हम बहसने छियै? हाँ हाँ, तू ही आबै छै ए, बचाबै। तू केना के मारे छ से हम नहि देखै छियै? हम तऽ हम मुँह लाठी में ढासि दै छियै। आँय? से नहि बुझै छ? दिमाग तोरा खराब भेल छ हो। तू ए, तू ए, तू तऽ मारे छ ओकरा। ए, तू ही तऽ फसाबै छ। मारऽ मारे देगा आबै छ। छै तऽ हम बचबै छियै? हाँ, बचबै छ कि ना? तू देखा, तू नीक से मार भग तऽ हम नहि बचेबै। ए, बड मार मारे छ। तू आबिया ने आगू में, जा। हम नहि अबै तोरा आगू में। नहीं, आगू में नहीं आबिया। तू बहसा देने छ ओकरा। आबऽ ढक पहिले। हाँ? आबऽ ढक पहिले, आबऽ ढक, तकर बाद हम आ नहि, आब नहि करबो हम। ए, करो ना, कनी करो। ओ भैया, कनी काल करो ना। के छियै बड़का? कथी के? कथी छौ? कथी ठक भैया? ने धन ने संपत्ति ने सोना ने रुपैआ, ककरो चोरी चाचर में खा के गेल। भात रोटी दालि चटनी फेंक के खा गेल। आ भोर से भूख लगल। एकदम मेहनत करै छै, देखै छ? ठीक छै। ओ केना ताकै छ भैया हो? केकरा ताकै छ? ए, हट अखनी। हमरा दिमाग खराब भेल। एक तऽ हमरा मन होइया कि दुनू भाई में हम पट के पटा। की भेलै, की भेलै? की भेलै? हाँ। भोरे जे छै कहलियै भौजी सवेरे कनी खा के लगे जा। कनि आगे बढ़ा दे हमरा। कतऽ बढ़बहक? हमरा तऽ चलो, हमहूँ चलै छियै घर। हम घर जाइ छियै। ए, रह ना, रुका ना, आबै छै, आबै छै, आबै छै। ए, की बात होया तोरा सबके? एक माथा काम- पर चिकन हाँ, मार के कहली काल तोरा। हाँ, बड़ किसी से भैया। घर घर जाइ छहक? हाँ, घर जाइ छियै। तऽ जा, हमरा भौजी के हाँ। कहियक जल्दी की अहाँके भिनसरे कहने रहै सवेरे खा के लगाबै ले। खा। हाँ, खाक देखी, रातो नहि खेलियै हम। ई तकरा तऽ बच्चा रोटी खिया देलकै। रखिया देलकै। हाँ, आ हमरा छै। हाँ। जेठी छै। हाँ भैया, ये हमर। छोटू छै? हाँ। अरे, तू सब भूखल नहीं रहब, हम जाइ छियै। भेजवा दै छियै। आ कहिया कनि अचारो लऽ ले। ठीक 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 ठीक, एकदम एकदम बढ़िया छै। आ मुरै कनी लऽ लिअ, मुरै। अच्छा, मुरैयो तोरा ले भेज देबो। मिरचाइयो खा। तू चुप रह, तू सनका के मुरे या फला या चिला ची। चल चल चल, अपना चल। सब कुछ भेजो, मिर्चा चिया सहित। जल्दी जो। जाइ छियै, हम कहि दै छियै। भेज एकरा जल्दी। यदि आब हमरा चले जेतै तऽ हम काम नहि करबै, नहि करबो हम काम। माय गे माय, आइ तऽ बड्ड मारतै मुनसा। लेट भऽ गेलै। बड़ी खाना बड़ी खान से भूखल हेतै। हम जाइ छी, खिसियाइत हेतै। बाप रे बाप, आइ तऽ मारतै हमरा। भौजी। कतऽ जाइ छियै? की समाचार है? ठीके छै, अपन कहियौ। कतऽ चलल यहाँ एते परेशान भऽ कऽ? भैया गेल अछि ने हाँ। खेत में कोदारि कर ले, ओकरे खाना देले जाइ छी। भैया, हमरा सेंट लिख ले खाना के। कथी छियै बनेने? ए नहि पूछू आइ की कथी कहै छै लिट्टी ओकरा तऽ कहने हँ छै, लिट्टिए लिट्टी। खिए हाँ, बनेलियै वाह, वाह, लिट्टी वाह, कनड़ा बनल लेकिन बिया। हरा नहि हो आराम से रुकू ओ तऽ हड़बड़ाल वाला कतऽ जाइ नहि नहि हमरा जा आ दिअ सुनू ने खिसिया कहै छी जेतै। भौजी हम अहाँके कहै छी से सुनू हम दुनू भाई गेल छलियै खेत खेते से आबै छी भैया लग से हमरा के छलै खेत पर तऽ हमर खा गेल छलैया तब छलै पूरी छलै हलवा छलै दालचीनी छलै तब दालि फ्राई छलै के आटा हमरा सब ले आयल छलै घर से देखलियै दुनू गोटा के मेहनत करैत हमरा कहू खा मन हेतै असगरे खाए तऽ हम कहलियै भैया तू ही खा ले हमरा के जाइ छी घर दुनू भाई अपन हम घरे पर खा ले भौजी लग मांगे खा लेबै ओते खा लेलकै हँ खिया देले भैया के भरि पेट खिया देले दुनू भाई के टाइट भऽ गेलै टाइट छै हमरा जा दिअ बाप रे नहि, नहि। खिसिया जेतै। अरे, भूख लागल हँ भूख तऽ लगल है दऽ दियौ ने, खा लेते नहि कोनो बात हमरा पर खिसियेतै तऽ एक बेर नहि खिसियत हमर विश्वास करू हमरा के नहि चिन्है छै अहाँ नहि बुझै छियै से नहि नहि बौआ जा दिअ जा दिअ नहि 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 जा नहि जा नहि जा ए भौजी खिया देलियै ओ सब भूख सुनू ने हमर बात हमर नहि मानबै अहाँ ओकर मतलब हमरा विश्वास नहि अहाँके नहीं यो हमरा पर खिसिया लगतै नहि खिसिया हम दुनू भाई अपन वाला खाना खिया देने चूड़ा सबके खा के टम खा लेलकै पूरी सब्जी हलवा खा लेलकै हाँ बैठू बैठू ई सब हमरा दऽ दे खाइ लए बैठू बैठू ने जल्दी कथी लए हरान होइ लए जाउ एहिठाम जे भऽ जेतै तऽ कथी लए हरान होइ लए जाउ ठीक ल ल छोड़ दे हम खोलि लै छियै अहाँ हरान नहि हो अरे आराम से बैसू ने देखै छियै आइ लिट्टिए बनेलियै ओ जनम जय हे भोजन देवता जय हे भोजन देवता अहिना आबैत रह आ हम सब पाबैत रह भैया, पाइनो भौजी यऽ। टेंशन नहि लिअ पाइनो यऽ ला चटनी ला चटनी बाप रे चटनी जे छै अपने हाथे से बनेलियै या हाँ तब तो बड़ी नीक टेस्टी है बाप जन भौजी चढ़ कर तेरे तो लिट्टी चढ़ करे अरे मैं ओही जगह से हट गए भौजी मैं चट लिया भौजी ठीक है तो पान घर में पान दाए भैया जा पान दे हे नहीं तो पान पान हमरा पान नहीं चले ना हां तो पी लेबै पान हाथ दे भैया जाओ देख जाओ हम खा लेबै हम अब जाओ अहाँ। अपने के दाम चटनी चटनी सब आँय? कहाँ आबि गेल रहल छै, छै आबि रहल छै। अखन आबै छै आबै आब छै कहिया एते कहिया रस्ते में छै अखन तो पड़ोसी दादा के हमरा ऐसे खून करवाबै छह आप अब हमरा से बर्दाश्त से फाजिल आबऽ होइ दियौ छह ने, चट नहि मारबै आब ने। नहि हम रहबो आबऽ तऽ नहि आब नहि मर ये जेना इएह ने तऽ छियै बुझाइया हौ धक अहाँ आबि रहल छै हैया आबि गेलै देखक देखक चमकैत चुमकैत आबै छ हौ हँ हँ आ कहाँ कुछो लग आबै छ हौ किछो नहि लगा है आब आबऽ दियौ कनि मर कहाँ कुछो लग आबै छ ई तऽ पानिये तऽ लगाबै छ मर आ खैला कहाँ कुछो रे ओ तऽ भेटल छलै अहाँके दोस्त चंगा मंगा कहलक की जे हमरा भैया तऽ खेला बोलू खीर पूरी कचौड़ी हाँ तऽ उ सब के ओते हम खिया देलहुँ खीर आ पूरी हाँ हम दुनू भाई हाँ आ हौ पानि नहि पी की लिअ। कहै छ हौ की कहै छ कहै छ हम दुनू भाई खीर पूरी खेला ग अखन हम किछो नहि खेने छियै पानि नहि पी लियै या तऽ पानिओ नहि पिलियै पानिओ नहि पिलियै की कहै छ सुनै छ हँ? के कहै छ हलवा पूरी खेला ग हलुआ पूरी खेलकै हौ नहि खेलियै ए ए ए हलुआ पूरी खेलकै लाब ले हाँ हाँ सब अखन तऽ खेलियै हमरा कक्का निकलकै देखै छ हँ? चंगा मंगा हँ, हँ। कहलकै या देख लह हमरा उठा बच्चा कनि उठा लिअ बच्चा तऽ पानि लिअ तऽ मुंह कर भसके भा खाना पीबा मुंह कर हाँ उठा बच्चा उठा बच्चा मुंह लाठी में जा से से खन जा रुका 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 अगे हम अरे भैया सुना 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 हां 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 बात बुझै छ भौजी के दोख नहि बुझाइ छ एकरा में टोक ई साला मंगला चंगला हां जे गेलो हा खैनियो ला ललका हा हां ई हमरा बुझाइ भौजी के ठकलकै खैलका जे बोलू भैया हम अपन वाला हिस्सा खिया देलू बुझलहक हाँ। भौजी बेचारी भोली छै ओकरा दोख नहि अतने मारब ओकरा नहि मारबै। नहि मारब नहि मारब। नहि, नहि, सुनो ने। चलो चंगला मंगला के सार के पकड़ के जत्ता मिले तत्ता तत्ता मिले, देह उतारि देबै मारे तऽ मारे मारबै, चलो। हमरा भौजी के ठगने हमर खाना खेनाइ चलो आगा चल दुनू भाई ओतबे माने रहैया दुनू भाई एकर खाना खा लेलक ओकर खाना ठेक लेलक ओकरा ठेक लेलक ओतबे माने चलो थोड़ा चलो हम से है उसके चमड़ा हम घीच लेबै हम। है।